नमस्कार सब गोटे के स्वागत अछि हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम राजमा बनाबऽ वाला रेसिपी लऽ के एलियै। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी, हमर चैनल में नया छी तऽ प्लीज हमर चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में सेहो शेयर करब। साथ में कोनो सलाह सुझाव हैत तऽ हमरा कमेंट में जरूर बतायब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। एतऽ हम लऽ लेने छी 200 ग्राम राजमा। एहि राजमाके हम राखि लै छी एकटा फैल बर्तनमे। एहिमे हम राखि लै छी पानि राजमा फूलऽके लेल। एहिके 8 से 10 घंटा तक हम फूलऽके लेल छोड़ि देब। चाहू तऽ राति भरिके लेल भी फुला सकै छी। 10 घंटाके बाद हमर राजमा एतऽ एकदम नीक जकाँसँ फूलि गेल यऽ, देख सकै छी साइजमे सेहो एकदम डबल भऽ गेल छै। आब एहिके हम साफसँ पहिले धो लै छी साफ पानिसँ। राजमाके साफसँ धो लेलाके बाद एहिके हम राखि लै छी एकटा कुकरमे। साथमे एहिमे हम राखि लै छी पानि। पानि एतऽ हम 1 लीटरके लगभग रखलियै। 1 चम्मच राखि दै छी नून। एकटा हम लऽ लेलियै बड़का इलायची, एहिके हम कनिक थुरि कऽ लऽ लेलियै जाहिसँ कि एकर फ्लेवर नीकसँ पानिमे अबै। साथे 2टा छोटका टुकड़ा दालचीनी, जावित्रीके टुकड़ा। आब हम कुकरके ढक्कन बंद कऽ कऽ एहिके चढ़ा दै छी गैस पर। एहिके हम 4 से 5 सीटी आबऽ देबै जाहिसँ कि राजमा नीक जकाँसँ गलि जाय। राजमामे 5 सीटी आबि गेलाके बाद हम गैस ऑफ कऽ देलियै। आब ई अपने आपसँ कनि ठण्डा भऽ गेलैए, गैस निकलि गेलै कुकरके, तब हम ढक्कन खोलि लेलियै। आब एहिके हम चेक कऽ लै छी। देख सकै छी वीडियोमे ई राजमा कते नीक जकाँसँ गलि गेल छै। एहने होबक चाही राजमा सिझल। एम्हर हम 2टा मीडियम साइजके प्याज लऽ लेलियै पीस कऽ। साथमे 4टा टमाटर सेहो हम लऽ लेलियै पीस कऽ। राजमामे टमाटर कनि बेसी पड़ै छै। एम्हर हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलियै गरम होबऽके लेल। लोहिया एकदम नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै सरसोके तेल। तेल खूब नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै एकटा तेजपात, साथमे 2टा सूखल मिरचाइ, आधा चम्मच हम राखि लेलियै एहिमे जीर, 1 चम्मच हम राखि लेलियै कसूरी मेथी। ई सब कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै प्याज जे हम पीस कऽ लेने छलियै। आब हम एहि प्याजके चलबिते भूजि लेब 1 मिनटके लेल। एतऽ प्याजके भूजैत 1 मिनट जते भऽ गेलैए, प्याज कनि लाल भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी 1 चम्मच लहसुनके पेस्ट। लहसुन रखलाके बाद हम एहिके आरो 30 सेकेंडके लेल भूजि लै छी। प्याज लहसुन नीक जकाँसँ भुजा गेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी टमाटर जे हम पीस कऽ लेने छलियै। एतऽ हम 4टा मीडियम साइजके टमाटर लेने छलियै पीस कऽ। एहिके हम एक बेर नीक जकाँसँ चला लै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी आधा चम्मचसँ कनि कम नून। नून हम राजमाके उसनैत काल सेहो देने छलियै, ताहि दुआरे एतऽ हम आधे चम्मच नून लेलियै। आब एहिके हम चलबिते नीक जकाँसँ भूजि लै छी जाबे तक कि टमाटरमे सँ तेल नहि अलग होबऽ लगतै ताबे तक। टमाटरके भूजैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी टमाटरमे सँ तेल अलग भऽ गेल छै। टमाटर ग्रेवीमे एहने भूजल होबक चाही तऽ ग्रेवी टेस्टी बनै छै। टमाटर कनिको काँच नहि होबक चाही। आब एहिमे हम राखि लै छी सूखल मसाला सब। 1 चम्मच राखि लेलियै हम हल्दी पाउडर, 2 चम्मच हम राखि लै छी जीरा धनिया मिक्सवला पाउडर। एतऽ चाहू तऽ जीरा धनिया अलग अलग भी लऽ सकै छी, हमर एकेठाम मिक्स छलऽ ताहि दुआरे हम इहे वला लेलियै। 1 चम्मच हम राखि लै छी मिरचाइके पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, एहिसँ कलर लाल नीक एतै। सूखल मसाला सब राखि लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी कनिक पानि। कनिक पानि राखि कऽ मसाला भुजलासँ मसाला जरै नहि छै आ नीक जकाँसँ भुजाइ छै, ताहि दुआरे एहिमे हम पानि राखि कऽ एहिके 5 मिनट तक नीक जकाँसँ भुजि लै छी। मसालाके 1 मिनट तक चलबिते भुजलाके बाद एहिके हम झाँपिकऽ सेहो 2-3 मिनटके लेल भुजि लै छी। एना झाँपिकऽ भुजलासँ मसाला एकदम नीक जकाँसँ भुजा जाइ छै। 2 मिनटके बाद हम एतऽ प्लेट हटाकऽ आब मसालाके भुजि लै छी। एतऽ हमर मसाला सब नीक जकाँसँ भुजा गेल छै, देख सकै छी एहिमेसँ तेल सेपरेट भऽ गेल छै। राजमाके ग्रेवी बनबैत काल मसाला जतेक नीक जकाँसँ भुजायल रहै छै, राजमा ओतेक टेस्टी बनै छै। हमर मसाला देख सकै छी एतऽ एकदम नीक जकाँसँ भुजा गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी राजमा जे हम उसनि कऽ रखने छलियै। एहिके हम पानि सहित राखि लै छी। आब एहिके हम एक बेर एकदम नीक जकाँसँ मिला दै छियै मसालाके साथमे। मसाला सबके साथ राजमाके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी पानि। पानि एतऽ हम आधा लीटरके लगभग रखलियै। एतऽ पानि अहाँ अपना आवश्यकता अनुसार कम बेसी राखि सकै छी। एतऽ हम ठिक्कके ग्रेवी रखलियै। सबसँ लास्टमे एहिमे हम 1 चम्मच राखि लेलियै गरम मसाला। गरम मसाला रखलाके बाद एहिके हम एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। ताहिके बाद हम झाँपिकऽ एहिके बरकऽ दै छी 10 मिनटके लेल मीडियम फ्लेमपर। 10 मिनटके बाद एहिके हम प्लेट हटा कऽ चेक कऽ लै छी। राजमा एतऽ नीक जकाँसँ बरकि गेल छै। आब एहिके हम एक बेर नीकसँ चला दै छी। ताहिके बाद हम गैस ऑफ कऽ देलियै। आब हम एहिके छोड़ि दै छी झाँपिकऽ 10 मिनटके लेल आरो सेट होबऽके लेल। 10 मिनटके बाद एकर रस कनि आरो गाढ़ा भऽ जेतै। 10 मिनटके बाद एहिके हम प्लेट हटा लेलियै। आब एहिमे हम राखि लै छी धनिया पात। धनिया पात हम तखन बिसरि गेल छलियै, ताहि दुआरे धनिया पात हम आब ऐड कऽ देलियै। देख सकै छी कनि गाढ़ा भऽ गेल छै। कनिक देर एहिके बना कऽ छोड़लासँ ई कनि गाढ़ा भऽ जाइ छै। आब एहिके हम राखि लै छी एकटा बर्तनमे। देख सकै छी ई राजमा कते नीक बनल छै। देखते ही बहुत टेस्टी लागि रहल छै। ई खाहूमे ओतबे टेस्टी होइ छै। ई राजमा कथूके साथमे भी सर्व कऽ कऽ खा सकै छी। खाना, नाश्ता, भात, रोटी सबमे ई बहुत टेस्टी लगै छै। यदि ई राजमाके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे, अपन रिलेटिव सबमे सेहो शेयर करब। साथमे कोनो प्रकारके सलाह सुझाव हैत तऽ कमेंट बॉक्समे हमरा जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।